बड़ी जोर के भूख लागल छै, किछु नाश्ता पानी भए जैतै ने। वाओ। ए छोरा रे, केना गेली रे? बाबू। तोरा नहि ने बजेलियौ जे तू झट झट घर से निकल के चलि आबै छै झट दऽ। तू बजबै छौ तबे ने हम आबै छियौ। तू बाते नहि बुझै छी। ई हम तू हमारा बतबै छी हमारा रे, ई हमर कोड भाषा छियै तोहर माय के बोलबै वाला, बुझल? एहन एहन कर कद बनेबो न तऽ पूरा गांव के छौरी मौगी आबि जेतौ। है, की बात छै? कोन बात के बहस भऽ रहल छै? ओ हम कहलियै घरमे किछु खाय खुआए लए नहि छै खाय लए। कामक घर में घर कुछ रहे दै छै। बुद्धन काका दोकान से, बुझलियै, जाइ छी हम चॉपे मुरही लेने आबै छी। आ जो ने, खाली अपन पेट भरे में रहै छै। पप्पा चौक चोरा के खा रहल छौ। साला पूरा गांव के माछी चलि एल है। दूगो चॉप ने ककरा करा देबै? सा पहिले हमरा खा दे, बचतौ तऽ दए दे, बुझलिही? पापा, पापा, दूगो चॉप चोरा के खाइ। हाँ बौआ, चॉप आनलियै हन। ई चॉप कुटुम के ने दै के छै, कुटुम आबै वाला छै। कोन? एगो कोन कुटुम? हाँ बौआ, कुटुम। आब एकरा कोन बहाना बनैयै? ई जे दूगो चॉप छै, एगो तोहर मायक भाय आबै छौ, एगो हमर सार आबै छै, तेकरा लेल दुनू चॉप छै। एकटा समोसा और मंगा लो, कियाकि हमर मामो आबै वाला छै। हैं? की कहली? साला तऽ हमरो बाप बनि गेलै। ओ बाप, ठीक सीधा सीधी नहीं बोले कि एगो हमरो चॉप दियो? सीधा सीधी नहीं न देतो पप्पा। ले ले ले। अगर हमर वीडियो अहाँ सबके पसंद आयल, चैनल के सब्सक्राइब केनाइ नहि बिसरब, शेयर जरूर कऽ देबै आ लाइक करनाइ नहि बिसरब आ हे, घंटा के बटन दबेनाइ सेहो नहि भूलबै।